तू टेंशन नहीं ले ना, तू एन उतरबी ताले गोलगप्पा तो पुग गेल। अच्छा ठीक है, बढ़िया जगह भी है, ले तो राखे छु ले काका। हाँ के अभी रे हमर लडुआ बेटा ना पुलिस बन गेलै, आबै है। लडुआ पुलिस बन गेलै? हाँ, ओकर इहे गांव में पोस्टिंग भेल है। काका हो, ई तो बहुत नीक बात है ना। हाँ? नीक बात? अपन टोला के आदमी अपन आदमी पुलिस बन गेलै आ एनिये पोस्टिंग है। हाँ। हमरा सब कोनो समस्या जब पड़तै फटाक सॉल्व कर देतै। करी करिए देतै की, तू टेंशन करा लै छी, एक बाजी कभी तो अपने मने कह देतै। काका देखो, ई छोट मोट बात ना है, तोरा पूरा गांव में मिठाई बांटे पड़तो आ भोज करे पड़तो। ठीक है, चिंता नहीं कर, पहले ओकरा आबो दही ना। हम पुलिस ड्रेस में कते निमन लगी होत लडुआ, एकदम स्मार्ट लगी होत। हाँ। काका हाँ। देखो, अभी तक हम जाइ छो काम पर। हाँ। एक हफ्ता के बाद अबे तो लडुआ जी अथिन ना, तो ओकरा कहियो हो किनका हमरो घर के रेख देख करते। अच्छा ठीक है, चिंता नहीं करो, आबो दही हम कहि देबे। हेते ला। हाँ, जो बढ़िया से तू जी है। काका हंसा हंसा गए हाथ लगे आए लो भैया। बाबू हाँ, गोली मार दियो। हमरा केला मारबी गोली, दोसर के मारबी। के हाल छे? बड नीक। हमर भैया कते नीक लगी पुलिस में। टीका क देना टीका। हाँ बाप बाप के पहले। हाँ बाप भागता हूँ। सैल्यूट मारे छलिए। सैल्यूट ना कमाए। ए वना ने कर, बेसी बजबे त गोलियो मार देबो। हाँ बैग दही ना, बैग दही ना, धर ले। हम जाइ छियै बुझला, हम दोसर टाइम भैया है, दोसर टाइम हम एबै हेतै। अच्छा नहीं होए बतैयो होते जो। भैया चलो ना आराम कर लो ना, कहीं नाश्ता खा लो ना। गई मन करी अखनी हम केकरा गोली मार दी। एको बात कर तो बहिन घर कथी भैया? तोरा कोई छेड़छाड़ केलको कि नहीं केलको? कोनो छोरा के नाम के ओकरा घर पैस के गोली सरदवा के छाती ने मार देबी कह। नहीं हो भैया, कोई नहीं हमरा छेड़। रे एका ल जो घर में ल जो नाश्ता पहिले। बाबू तोरा ने कोई चीज केलको? अरे भाग सार के, हमरा के जीत के तै। चल ना भैया। पहिले त बड़ निक बहना बनबीरा चक्कर पियना से कहै छल, अखनी कोई ने कहै। एक कोई मात्र कहै। के? या लोल वाला। लोल वाला? हाँ। ठीक है, कखनो समय मिला के जेबे आ पट दर गोली मार दे। ठीक है, चल बाद ना। में अब पहिले घर में जो नाश्ता पाई खाते। बाबू आई एक बार गोली मारा दे ना। मार जा जे गुंडा उचका उड़ के मार दे। तालीम का कहल छिए। हाँ हमरा पूछल है। गई दैया गई देखी त ये पैंट किया काटि देलकै या। हां केकरा हाथ ने खाली घाव भ गेल, के कटलकै या पैंटी वाला? ओना केना बजै छियै दीदी? ओहि दिन भैया कहलकै तऽ काटि देली हम। तू केला काटल हो? हमरा कहलकै काटि दे तऽ काटि देलियै। हम नहीं काट सकै छलियै। हां हमरा हाथ गोर नहीं है। तऽ हमरा कहलकै तब ने काटले, हम अपना मन से थोड़े उ काटऽ गेलियै। आँय तऽ तोरे कैला कहलकै या? तोरे कैला कहलकै? हमरा हम केना कहलकै गेलियै? हमरा कैला कहलकै या? आँय हम घर वाला छी तऽ हमरा कहबे नहीं करलकै या। आ एकरा गेलै केना तू अपना कहलक? घर वाला के समझा ना। कथी समझाओ? आँय कथी समझाओ? तू तऽ हमरा घर वाला जोड़ा चक्कर रखने छे। वो हम घर वाला के चूल्ही में लगा देबै। कथी कथी चूल्ही में? ए, चुप ना यहाँ अभी तक अपना घर वाला के विदेश हाँ, पठेने ऐसा हवा। के चुप अपना घर वाला जोड़ा चुप चक्कर चलबैया। यही छै वो हमरा घर वाला जोड़ा चक्कर चलबै छलै, हम नहि कोना जानै छी। कहिया ले कहिया सब दिन ऐसा कहिया ले घर वाला छलै, हमरा हाँ, ओहिना से। नहीं जा जा सब हम नहि जानै छियै, कुमार छलै हम, हमर घर वाला तऽ फुसला ये। फुसला सब धैलियै से। हाँ तऽ देखै आबै छलियै हाँ, तऽ कुमार छलै। हम नहि जानै आब तऽ छियै। आब तऽ बम हाथ पोता के। बाबा हौ। हाँ लडुआ काका कहाँ? घर में है। कथी भेलो? अठिवा भैया के कन्या सब बड़ झगड़ा करी होइया। झगड़ा करे है? हाँ, की बचा दो ना। लडुआ अरे बउआ हाँ कनी बाहर निकल। कथी? सुन ना, अठिवा के घर वाली आ ओकर भौजी झगड़ा करे, ओकरा घरे जाके कनी के झगड़ा छोड़ा दही ना। ए झगड़ा छोड़बा के है? हाँ। चल ला हम लगले एली। जो जो बढ़िया से छोड़ा दिए झगड़ा। हम तेहन ट्रेनिंग लेने छै, देखो ना केना छोड़बै छी से। जो ना। चल बौआ चल। नहीं छोड़ छोड़ वाला तोरा ने हम छोड़बौ। आइ हम फैसला के हम मार देब सौतीन के। सौतीन के। कन्या है, रुक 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 है, शांत रह शांत रह। देख ले नहीं सुनै है। ए छोड़ दे ना। बारो टोपी धर। तोरा हम छोड़बौ। हमरा ए छोड़ ना, छोड़ ना। छोड़ छोड़ ना झगड़ा। क्या खौकी का जानमल सब तोरा सब कथी बुझाय गए लबरी सब कही के आय साय के छोड़ दे छौ दाने रह छै ना वही दुआरे। हाय त यहाँ कथि करैले बड़का बंदूक लके आय? गोलिया मार देब सौतीन के बेटी हम अखिन ए भगे के नहीं ला सब 100 दिन के बेटा कहाँ के? ये दीदी पुलिस बन गेल है अभी। समझदार है बुझलही, कोन को हिरिंग भिरिंग कैले दुनू के मुंह में एगो के गोली पिया देब बस भ गेल। जे केहन छै केहन छै धोछनिया केहन छै भ गेल तो भाई आय सर नहीं कथी बुझल छै तो कमजोर पुरनका लडुआ है या कोई बेटखौ की कहि देतै नहीं या बेटखौ की कह के लेल आदमी के हमरा सन के तालीम करऽ पड़तै। तेल बात नहीं है सर, वहना झगड़ा भ गेलै ये। दुर्भा कलोल ही कहीं के बनरनी बनर सन के मुंह है कि नहीं है आ दियादनी संग झगड़ा करम बड़ बड़ हो कर ना एक बाप के बेटी है त कर हमरा से अहाँ घरे केना झगड़ा करिए ई कर ना झगड़ा कर ना झगड़ा बेट खौ के तोरा बेटा के खाता साय के खाता भाई के खाता नानी पर नानी सब के चिबा जाऊ हम। कमजोर बुझैया कमजोर अखन ते एगो के गोली पिया देबो। हां गदिया गई नहीं हे बड़ डर लगे गोली से हमरा। बस याद रहे आज दिन से झगड़ा के ले कोई तो हमारा घर नहीं याद रखी। ये केना बदल गेलिए यार? तालीम लेने छियै सीखने छियै वही ना। चल गई दैया गई देखलही केहन केहन गारि पढ़लकै ये कोढ़ी बात एहन अपना सबके नहीं होई तेहन तेहन गारि पढ़लकै ये। पुलिस के कोनो ई चाल भेलै या कोढ़ीबा पुलिस है थोड़े एक नंबर के मोगिया है बाबू। ये अंसा अहाँ के भैया पुलिस नहीं पुलिस के झोर हम कथी भेलै ये से? ये मनसा के आ ओइ ढिमकी के अते गारि पढ़लकन से बात छोड़ दियौ। हम नहीं पतिया वाला छी पहिने पढ़ै छली बुझै। ये बेटी रोटी क देलकै ये ओकरा दुनू कोई के सच्चे मुगिया बासन के गारि पढ़ै छलै या। नमस्कार अहाँ सब वीडियो देखलियै या अहिना नीक नीक वीडियो देखऽ के लागी हमरा सबके कनिका कनिका के सपोर्ट करऽ पड़त। केना कऽ जाहि चैनल पर जे वीडियो अपने सब देखलियै या तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै। सब्सक्राइब केलासँ की होतै तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै कहानी सब लबै छियै नया नया मैसेज सब छोड़ै छियै ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनियाके या अपना बच्चाके सबके देखबै तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली। देखियौ हमर परिवार आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियो के शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब सेहो कऽ देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने यहाँ सब बस एते कऽ दियौ हम सब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।